परम्परागत पेशाके जे जे बाबू करै छलखिन हेँ, ओ केने रहिती तहन आओर व्यवसाय बढ़ल हेतै। एते टैलेंट आदमी रहियै से कहियो कालके नहि होइत रहै? जी नहि। हमरा कहियो ई बात व्यापारी बनी, खरीद बिक्री करी, ओहिमे की होइ छै तऽ ओहिमे केतनो ईमानदारिता नहि रहि सके। बिजनेस व्यापार में के लागि तऽ ओ तऽ प्रॉफिट के लागि मात्र सोची। तऽ हेडो मास्टर तऽ प्रॉफिटे के लेल होइ छै। नहि, ओकर नहि। बड कमाइ होइ छै। अब जिनका कमाइ होइ छलै, मानि लिअ अखनी हमर सम्पूर्ण परिवार कोनो एहन नहि छलै जे बात है, लेकिन अखनी तक हम जनकपुर में घर नहि बना सकल छी। मानि लिअ अखनी तक हमर साथी सबके सबके जनकपुर में घर छै, दू माला, तीन माला, चारि माला, लेकिन हम अखन तो भाड़ा के घर में रहै छी। तऽ हमरा कहियो नहि भेल, लेकिन ई भेल जे गौरव है जे हमसब एकटा शिक्षक में पहचान जे बनेने छी, खास कऽ ईमानदारिता के चलते। और हमरा सबके अपनो लागि बचपने से हमर बिजनेस व्यवसाय प्रति रुचि नहि रहल कहियो। हमरा हमेशा शिक्षे प्रति रुचि रहल। जी, शिक्षे प्रति रुचि रहल, ताहि दुआरे जे छै से अपने एकरा कंटिन्यू देलियै। जी जी।